बाहर निकल घर से बाहर आँय? तोरा से पाय मांगे छियो कि कथी मांगे छियो आगे सब दिन पाई कतऽ से आन के दियौ? जत्ता से मन तत्ता से तू ला के दे तू जन्मेल ही कथी ला आँय जब नहीं औकात छले तो तू हमरा नहीं जन्मैता धिया पुता ई दिन ला जन्मै छी लोग कि जखन तखन पाई कौड़ी तो मँगतै। जन्मेल ही तो ओकर पति पाल करे पड़तौ ने हाँ जते औकात रहती ओतबा करै छी ने। तू जमीन जथा बेच दे तू घर घरादी बेच दे चाहे खुद अपने आप के घर बेच दे घरानी बेच देबै तऽ ककरा मुड़ी पर हमरा बैसबै जत्ता मन है तत्ता रहबी हमरा टेंशन नहीं है कि बुझे चुपचाप पैसा देबी कि नहीं देबी पाई नहि छै कतऽ से झूठ दिअ। नहीं बात पैसा देबी कि नहीं देबी से पहले बात तू देबी कि नहीं देबी पैसा अरे बाप रे बाप रे बाप रे बाप देबी पैसा के भागे अरे कोरी पड़ जाता रे अब हो गया मैं अच्छा था मैं नहीं तो बुझली अरे ने बाप रे ज्यादा अथी नहीं कैल कर चुपचाप पैसा पैसा ला रे पाई कतऽ से दियौ रे एक बात बता तोरा हमरा खुशी में तोरा खुशी नहीं भरल हो नहीं खुशी भरल हो खुशी भरल छै तू मन नहीं चाहे छी कि दोसर के बेटा नहीं तो हमरो बेटा खुश रहे तू नहीं चाहे छी कि दोसर के बेटा नहीं तो मोटरसाइकिल पर चढ़े हैं? जे रहै छै से देबे करै छियै नहि छै तऽ कतऽ से दियौ अच्छा तखनी मांगे छौ तो किया नहीं दै छी अरे बारे नहि छौ पाई रे बाबू तू झूठ केला बोले छ तू ओनाहिते तू छुबे तो तोर अरे बाप रे अरे बाप रे बाप एना नहीं मानबी अरे बाप रे इधर आ, उठ तू गोर लगै छै चोट दे हमरा तू गोर केला लगबे गोर लगै छै चोट हमरा तू नहीं गोर लाग हमर तऽ किस्मते खराब छलै जे तोरा कोख से हम जन्म लऽ लेलियौ कोनो अमीर घर में जन्म लेती तऽ राज कटिला लेकिन भिखारी घर में जन्म लऽ के नहि हम बहुत बड़ा गलती कऽ देलहुँ बहुत बड़ा पाप कऽ देलहुँ रुक, रे छोड़ दे रे भगला रे छोड़ि दियौ रे मति भ्रष्ट भऽ गेल तोरा की मति भऽ गेल तोहर भ्रष्ट भऽ गेल अगर तू अपना लिए नीक सोचती ने तऽ हमरा पैसा तू जहाँ से होइतो तहाँ से तू देबही जमीन बेच के तू अपने आप के बंधक धो के तू हमरा रुपया देती लेकिन नहीं देबही आब देखी तू पैसा देबही कि नहीं देबही पाइ नहि छै अरे बाप रे बाप देबही कि नहीं देबही देबही कि नहीं देबही रे कतऽ से पाइ दिया कतऽ से तू पाइ देबही अरे बाप रे नहीं देबही पाइ ना तऽ इहे रौद में धूप में जरत रह सुखा टेटा के एकदम अचार नहीं तऽ ऐठ जइहे आ मरत रही की देखियौ अहें लग जाइ छलियै अच्छा चलू अच्छा भेलै कि मिल गेली रास्ते मे दुनू आदमी हाँ घबरायल किया लागै छियै नहीं बस ऐसे ही किछु भेल हन कोइ टेंशन नहीं कोनो टेंशन नहीं देखियौ अगर कोनो तरहके टेंशन हेतै तऽ अहाँ हमरा बोलि सकै छी देखियौ हमरा आओर अहाँमे आब फर्क की रहि गेलै आँय आइ ने काल्हि हम अहाँके पत्नी बनैवाली छी अहाँ हमर पति बनैवला छी आँय तऽ जब दू पहियाके गाड़ी दुनू आदमी बनिए गेलियै तऽ एक दूसरेमे फेर आदान आओर प्रदान करैमे दिक्कत की नहीं बस अहाँके टेंशन रहै है हमरा लए टेंशन नहि लिअ आँय हमरा लए अहाँ कथी लए टेंशन लै छी हम कोनो बियाह कऽ कऽ कतहु जा जा रहल छियै जे अहाँ टेंशन लेबै जे अहाँके सिवा हम केकरो आओरके होयवाली आर नहि छियै आ होहू नहि देब तब जहिया अगर दोसरके भऽ गेली ने तऽ फेर अहाँके गला दाबि के मारि देब अच्छा ई नौबत नहि एतै सुनू ने की कहली की जे कहने रही तऽ पैसा लऽ कऽ नहि एलियै अरे उहे दुआरे तऽ हम टेंशनमे छी माय से मंगलियै पाइ नहि देलकै पाइ कहलकै पाइए नहि है पाइए नहि है आब की करियै हमरा कुछ समझमे नहि आबै है सब गेलै बाजार हम कहलियै रुक ने हमहूँ आबै छी पीछे पीछे हमर सहेली सब की कहतै हमरा समझेमे नहि आबै छै सुनू ने आइ नहि भेलै तऽ की हो गेलै दोसर दिन चलि जायब बाजार दोसर दिन हम अहाँके लऽ चलू घुमाबै लए मॉल लऽ जायब जे खायके मोन होत से खियाब होटल लऽ जायब की करू मजबूरी कमसँ कम समझियौ ने अच्छा कोइ बात नहि कोइ बात प्यार करै छी तऽ प्यारमे ई सब नहि देखल जाइ तनी मनी उन्नैस बीस के नहि लेकिन काल्हि पक्का अहाँ लऽ चलबै ने हमरा अरे एकदम लऽ चलब टेंशन नहि लिअ देखियौ अगर काल्हि अहाँ नहि लऽ गेली तऽ फेर हम कहियो नहि अहाँसँ बात करब अरे जहाँ कहबै तहाँ हम लऽ जायब आओर कुछ जहाँ नहि सब गेलै हन लहँगा खरीदै लए हँ कलश बैठेतै ताहि लए तऽ हमहूँ लहँगा खरीदबै गायत्री यज्ञ हेतै ने ओहिमे सब लड़की सब कलश बैठेतै तऽ हम कहलियै कि से तू आर चल ता खरीदिहे हम आबै छी हमरा की पता जाइ हमरा अहूँसँ धोखे मिलतै अरे एहिमे धोखाके कोन बात है पैसे एहन चीज है जे हाथ पर आबै है ककरो हाथ पर, ककरो हाथ पर नहि रहै है। खराब एते गुस्सा नहि करियौ, बस मुस्कुरा दियौ की। आँय, टेंशन नहि लिअ। ठीक। अरे एक पर एक लहंगा अहाँके हम खरीद के देब, घबराय कथी लए छी? कोई बात नहीं, आइ नहीं देलियै लेकिन काल्हि अहाँके दिअ पड़त से बुझि जाइए। ठीक ठीक, काल्हि जोड़ दे। हाँ ठीक छै। अब तो खुश? हाँ हाँ। आँय, कोई दिक्कत नहीं? कोई दिक्कत नहीं। अब तो कम से कम हंस दिया। अच्छा, हंसै छियै। कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैये, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैये, फूल झर झर का ये, फूल झर झर का अहाँसँ सवाल करैये, कनी हँसियौ ने सजनी गुलाब कहैये। अहाँ रहबै आओर हम हँसबै नहि, भऽ नहि सकै। हम चाहै छी कि हमेशा अहाँ मुस्कुराइत रहू, हँसैत रहू। जब भी हमरासँ भेँट करै आयब ने तऽ हमेशा हँसैत। हम हमेशा हँसिते रहै छी, हम कखनो कानै नहि छियै। लेकिन सुनू ने, हम ज्यादा देर आइ टाइम नहि दऽ सकै छी की, कियाकि हमर सब सहेली बाजार चलि गेलै, मम्मी खोजतै हमरा, तऽ हम जाइ छी। लेकिन अहाँ अपन वादा याद राखब, अगर काल्हि नहि अगर भेल तऽ फेर सोचि अरे लियौ हमरा काल्हि अहाँमे पक्का कटतै। भऽ जेतै, अहाँ जतऽ कहबै ततऽ अहाँके लऽ चलब काल्हि, ठीक? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। ठीक है, जाउ तऽ। ठीक, बाय। अरे बाप रे, बोलो है। अरे की भेल ना? क्या बान्हि देलक ना? कतला कानै छथिन? हैं, की भेल ना? देखियौ तऽ, के बान्हि देलक ना? यार बाजबो ने करी। की भेल ना? बाजथुन ना। हमर बेटा कहलकै के करतै दोसर। बेटा बान्हि देलक ना? देखियौ तऽ, किया बान्हि देलक ना बेटा? सदर खान पाइ मंगै। चला तऽ धूप लागै छै ठंडा मे। सदर खान पाइ मंगै छै, पाइ सब दिन कतऽ से दिए? पाइ मांगे छन? सब ताहि खातिर दिन पाइ बान्हि मंगै देलकन। छै। बनबे नहि केलक, सात गदा के मार मारलक ओहरा ओहरा के। देखियौ तऽ, लोक बच्चाके पोसै छथि, एते हरान से कठिन से जन्म दै छै जे कि जे ओ काम दिया हमरा, ओ मारे पीटै छै तऽ बुझेथिन समझेथिन कि नहि? काका कैला ने कहै छथिन? हुनका समझेतै बुझेतै ना। बारह से देखऽ अबै छै, ओ तऽ अपने दुनिया मे लीन छै। अरे नहि देखाबै छै, कानत नहि पहिले। कहियो बुझलखिन? सोचने मुँह नहि बन्द करू। रहियै कि एहन कोख से हमरा जन्म लेतै जे से के हमरे जनै छै? माय बाप के मारतै। कोइ कुम्हारक आवा एक होइ छै? घर पर घर नहि छै। सब दिन 2000, सब दिन 1200, सब दिन 1000, कतऽ से दिए यौ? सब दिन पाइ लोक कतऽ से अनतै? पाइ कतौ लोक के राखल रहै आ छै? की करै छी नहि करै छी से आइ तक पता नहि चललै। हुनको मंगला बुआ के संगत खराब भऽ गेल छै, ताहि दुआरे एना करै छथिन। बाहर भेज देथुन, एहिसँ नीक बाहरमे कके लगमे कमेथिन खटेथिन। जा दियौ, बुझलखिन? नहि कहबै ककरो। हम कैला कहबै ककरो? हमरा कोन जरूरी यऽ कहैके? हम तऽ जाइ छलियै धान देखै लए, बुझलखिन? तऽ हिनका देखलियै ने, कनैके आवाज एलै हन, ताहि दुआरे हम एलियन हन। तऽ हम तऽ अङ्गनो घर देखै छथिन, नहि आबै छै। हमरा अपने कामसँ फुर्सत नहि यऽ, हम दोसरसँ की फतका करबै गऽ? मार से पीट कहू। के चलि गेलै, पाइ रहबे नहि करी, कतऽ से दितियै? कहै छलै 2000 रुपैआ ला। 2000 रुपैआ ला तऽ सब दिन लोक कतऽसँ अनतै? एक दिनके छै जे हँ 2000 रुपैआ पढ़ाइ लिखाइमे लगै छौ बौआ तऽ दऽ देबौ, से पहिले कहू। कतहु हेतै फॉर्म तॉर्म भरैके, ताहि दुआरे मांगैत होतन। सब दिन कोन एहन फॉर्म भराइ छै सब दिन? देखियौ हँ, सब दिन पाइए मांगत सब दिन। हुनका कोन पाइके नशा लागल छै? किया नहि एलियै? आइयो बौआ, आइयो माय छी, माय माता पिता लोकके गंगा होइ छै। केना कऽ अहाँ एहि गाछमे बान्हि देने छलियै आ बान्हि कऽ अहाँ अच्छा। आ चलि गेल छलियै धूपमे बेचारी के। अहाँ देखू तऽ गाछ मोन में से खराब खोल के छलै। यहाँ पर बैठा देलियै ने? एतऽ नहि बैठा देतै, आँय? गाछ पर रहत। के कहलक हमरा घर अंगना में आबै लए? किया ने घर अंगना हम नहि एली हन? हम धान देखै लए जाइ छली तऽ हम धान देखै लए जाइ छली तऽ जाउ ने धान देखी। हमरा अपना काम काज नहि यऽ जे हम अहाँ अंगना आयब दौड़ दौड़ तऽ के? काल्हि अहाँके आली? बात होइया? आँय? एहि दुआरे एली, माय के बोलने छली ताहि दुआरे। सर समाज में लोक के नहि नीक लगतै, अंगना घर में एना जे बान्हि कऽ कानैत खींचैत रहतै तऽ लोक अहाँके कहत हमर जे माय दस है, गोरा हमर पकड़त। मर्जी, हम अपना माय के बुझलियै? मारिए पीटिए चाहे कुछ भी करे, वो हमर मतलब है। एहन कोन मर्जी अहाँके है? कोन मर्जी? हैं? अहाँके कोन मतलब हमरा है? कोन मतलब है? मतलब है करै छी अपना भैंसी के कुड़हर से नाथ वैसा मतलब नहीं हाँ, छै, तऽ लेकिन जाउ। सर समाज में लोग देखा हम सुनत सर तऽ समाज कहत। के नहि वैल्यू दै एतेक छी। लाज होइया सर तऽ समाज नहि हमरा रुपया मारियौ। दिअ तऽ 5000 रुपया दिअ हम तऽ सर किया देब रुपया लऽ कऽ? हमरा तऽ बेटा कैला के मे देबै काची अहाँ निकलै? लऽ कऽ? हमरा आँय? बेटा के देबै लऽ कऽ रुपया? दिअ ने 5000 रुपया सर समाज। आँय? 5000 रुपया जाउ सर निकलू समाज। यहाँ से, जाउ। हम तऽ जाइते छी भगवान जाउ निकलू, थूक भागू देब यहाँ से। अंगना में। भागू बुझलियै? यहाँ से। अंगना में थूक कऽ जाइ छियै। जाउ निकलू पूरा यहाँ से। जीवन में उलटि कऽ, बुझलियै? थूक हा ना कहा कहाँ। के रे। अच्छा। हिनका नशा। तो आब तू टिपना लोर जे है ई चुगली दांत वाली के कह देली, आई जाके पूरा गांव में शोर करते घिनेते जे मंगला वो अपना माय के बड मार मारे। तू की कहेला चाहे छी? ओकरा घरे गेल चली की ओहे आके देखल। किया एलो? जब खोलक तो किया खोले देली? किया ले से तो किया तो खोले देली? किया खोले देली? किया खोले देली? किया खोले देली? किया खोले देली? अरे बाप रे! तोरा हम कह के गाल रखू ने, कह के गाल एक रस्सी में बांध के तोरा जाइ छै धूप में, जब तक तू टेटेभी ने अचार के तरह तब तक तोरा हम खोलबो ने। समझ में नहीं आबी हो? अरे हमरा जहर माहुर दऽ दे छै। जहर मार कुछ ने, तोरा ने मर मरे देबो आ ने मारबो, तोरा पानी पिया पिया के जिंदा हम रखबो। चुपचाप दही पैसा ला, नहीं तो गहना जेबर हो तो गहना जेबर निकाल, निकाल गहना जेबर। नहि छै, ठल्हा पहिन ले छी, कतऽ से दियौ? सोना रहितियै तऽ तोरा दितियौ ने। पायो रहने पे ई भिख मांगिया के सब दिन का। अरे बाप रे बाप रे बाप! भिखारी के भिखारिये रह गया, भिखारी के भिखारिये रह गया। इधर सुन, घर में जा चुपचाप, घर से बाहर नहीं निकल जे कह दिला। घर से बाहर निकल ले तो टांग हाथ तोड़ के तोरा हम बैठा देबो। अब हम की करिए, हमरा कुछ समझ में नहीं आ रहा है। उ छोरी कहलकै कि हमरा बाजार घूमे के है, मॉल घूमे के है, लहंगा लेके। फेर आई ओकरा सामने में हमर मुड़ी नहीं चाहत अइ जे उ हमरा कुछो कहलकै ताइ तक हम दुनिया से साफ हम कऽ देबै। मायके मारती। की भेलै ये? काका। हाँ। गोर लागै छियनि। नीके रह। बहुत दिन पर देखलियै ने, ठीक छथिन ने? हाँ, बढ़िआँ छी। की हेतै, देखै छथिन धान सबके सबटाके सुगर जे छै से पूरा ओहिमे घुमि कऽ आ धांगि देलकै हन। सुगर तऽ सबके तबाह केने। वएह ने तऽ गेल छलियै देखै लए धानके, तब ओहिमे जे तऽ मंगलाके तऽ देखै छथिन अथियो नहि, छहर देवालियो सब नहि देने छै, एनाहिते बेहुदा मंगना छै। मायके बान्हि देने छलै। बाप रे, ई तऽ दाँत बुझलखिन? कटे वाला गप वएह छै। ने बान्हि देने छलै आ बान्हि कऽ आ तहन मायके मारबो केलकै हन सौंसे। लाज नहि चेन चाप भेलै? देखा देलक। बूढ़ के बनि के मारतै? अरे अपना बराबरी से देखो ने, मुक्का मुक्का कए के टकरा के जे दांत मुंह सब झाड़ि दै छै। ई कहै छथिन लाज नहि होइ छै। लाज होइ छै? अंगना मे माय के बान्हि देने छलै हन। हम माय के बैठलियै हन खोलि कऽ आ कहलियै नहि कानब, समझाबै बुझाबै छै, ताबे कतऽ कहाँ शिक्षा बुआ केले छै छेनी वाला, उल्टे हमरा से लड़ल। हमरा के याद केलहुँ बजबै लए? हम अपना माय के मारब पीटब किछु करब, एहिसँ अहाँके कोनो मतलब अछि? एहन जबरदस्त एहन जबरदस्त कहलियै, सर समाज के लोक अहाँके नहि छोड़त। आवारागर्दी करै छी, गांजा पियै छी, किछु करै छी, ओ से बात पहिले कहत। ओ तऽ हट्ठा कट्ठा कमाय वाला छोड़ा छै। आँय? आ से मायके मारलकै, मारलकै किया? मारै छै सब दिन, 2000 4000 रुपैआ मांगै छै तऽ सब दिन हेतन? कतबो राजा महाराजा के पार लगतै जे सब दिन देतै 2-2 हजार के रुपैआ? हे भगवान! ओ से कहत कंपनी- पहिले। ओकर माय कंपनी खोलने छै? कंपनी खोलने छै। हाँ? आ कि पैसा के खजाना छै जे निकाल निकाल के ओहिमे से बैंक अरे में जारे से दिल्ली देलक। पंजाब बहुतो लोग जाइ छै, अपन कमेतै खटेतै, अपन खूब उड़बैत रहिया। सएह कहलियै तू हन। माय के दू समय खानो नहि देबही, अपन उड़बिहे पैसा के। तऽ उएह कहलियै हन जे की कहै छै, बापे लग भेज देथुन, अपन कमेतै आ नमरी रखतै, अपन हिनका नहि देथुन। ओ काज धाज किछु नहि एकरा बारे मे हैं? सुनै छियै ने, खेत जोतैया ने खेती करै छै, आ जे हो 2 4 कट्ठा खेत छै, ताहि दुआरे ओ मायके मारै छै, एना करै छै। की कहै छै, आइ काल्हि संस्था ओकरा देखै छै, ओकरा देखै छै, हम जाइ नहि छी नहि काका, नहि, एकरा हमरा एकरा काज एकरा छै। पर सख्ती हेतै। बुझलखिन? सख्ती कयल जेतै। दोस्त। हाँ दोस्त, की हाल चाल? ठीक है, तू अपन कह। बढ़िया बढ़िया। बहुत दिन पर मिलला हन, कतऽ आइ रहल छी? की कहै छी, एकटा कनि मजबूरी अथीमे फँसल छियौ, ताहि दुआरे कहलियौ कि कनि 5000 रुपया चला दितै से ने। ओह, देखी, तू तेहन टाइम में टोकलियै हन। आइए हम काकी के देलियै हन पैसा। देखी। छलै, अभी 1 घंटा पहले देलियै हन। 2 हजार रुपया हो तऽ दे ने, बहुत जरूरी है, इमरजेंसी है। तू जे अगर दऽ देबही ने तऽ तोहर एहसान कहियो नहि भूलबो। से तऽ देखी, दैते उते रहै छै तऽ कहियो तोरो से लै छियौ, कहियो तोरो दै छियौ। तऽ तें देखै छी, ई मुसीबतमे जे तू दऽ देबही ने तऽ ई एहसान कहियो नहि भूलबो कर। ई तऽ ठीक। आ सुनै छियौ घरमे मारू पीटू कर छी माय के तू? के कहलकौ? तू पागल छी कि तोहर दिमाग उमाग खराब अरे हो गेलौ? अंगूरी भाभी जे नहि हो से बतेलक हमरा कि एना एना तोरे दोस्त जे मंगला हो से एना एना करे। हमरा तऽ के, ओ विश्वास दाँत वाले नहि। चुगली? हाँ हाँ। अरे ओकरे बात में रहै छै। तू भले पूरा गांव के घिना के रख देने है। अरे ओ तऽ ओकरा केना आरो कोनो कहै काम छलै नहि जेना सुझाय हमरा दे बुझायल है। सही है, लेकिन हम कहलियै मंगला ओहन नहि है। आब बता। अच्छा, पैसाके जे बात करै छै तऽ अखन तऽ नहि हो पैसा, ओना हम जोगाड़ करै छियै, शाम तक भऽ जेतौ तऽ फोन करबो तोरा। ठीक हो तो दीहा, बुझली, बहुत जरूरी है। लेकिन भाई, माय माय बाप आरके कनि ठीक से अरे रखियै, ठीक है? पागल छी, तोर दिमाग उमाग खराब हो हैं? नहि, हमरा जे हम सुनै माय के मे केला मिलल- मारबे रे? अरे जे सुनै मे आयल अरे ओ से झूठा फूस के आग लगावे है कर, नहीं बुझै छी चुगली का के ओनाहिते इधर से उधर रात वाली इधर से उधर करते रहे कर। खैर, कोई बात नहीं, जो। ठीक। मायके मारतै। दुर्गा बुआ छी हौ। हाँ की भेलै कतऽ जाइ छी नाक ताक सुकुरे तऽ अहाँ तऽ सब दिन एहने के एहने रहि गेलहुँ एगो पिहुआ लऽ कऽ बौआ ले जाइ छी खाय लए भूख लगै चाह घरे देखियौ तऽ खेले लए गेल छली ना तऽ भूख लागि गेल जाइ छी घर खायके टाइम भए गेलै ने ई भेष बदलल करू बुझलियै नीक भेष लिअ हाँ बियाह हमरा दान हो तऽ जवान भेलहुँ हमरा आब अहाँ मम्मी कहै हम कीन के छठिया देले मेलामे से दुआरे नहि दोसर पिन्है छी फेर नयका मेलामे जायब ने फेर किना देते हर नया ओ ताहिमे दूध भरि कऽ केना ने चलै छियै नहि खतम भए गेलै ओतऽ ओते भूख लागि गेलै जाइ छी घरे भरि लेबे मे और सुनू चश्मा ने। कीन लेलियै नया वहाँ मेला ओ में चश्मो किनलियै हन हाँ। बाप रे बाप आब तऽ कार्टून सन के मुँह लागैया यौ हाँ? हीरो जकाँ लागी ना हीरो जकाँ ने कार्टून सन के लगै है आ की बात छै कोना बाजू ना फटाफट सुनू ना ई बात कहै छी जे मंगला नहि अछि हाँ, यौ हाँ। कतेक बदमाश छै मंगला यौ कतेक बदमाशी करे ई फेच्चा छोड़ा हाँ। आँय से कहू तऽ ई जे अहाँके ललिया जे अछि एकर माय छियै हाँ आँय हाँ आ से गाछमे बान्हि कऽ मायके मारै छलै ओ जे हम छोड़ा देलियै ओहिमेसँ माने गाछमे सँ खोलि देलियै हन हाँ। आ बैठा कऽ बुझा समझा दै छलियै अङ्गनामे से हमरो बेइज्जती केलक हँ की बात कहै छी? बुझलियै ई तऽ गलत काम करै छै आँय को सबके माय माय है छै नहि माय माय मारबाक होइ छै से पहिले कतबो कुछो हाँ, होइ छै हाँ, तऽ माय हाँ। माय होइ छै माय गंगा होइ छै से हाँ, कहू हाँ, हाँ, हाँ। आँय आ तकर बावजूद देखियौ जे मायके बान्हि कऽ मारै छै तऽ दोसरके की करतै ओ घरवालीके की करतै आब बताउ आँय? ई सब गलत बात सब नहि करबाक जाइ आ से देखियौ कथी लए मारे है सब दिन कहै छै जे हमरा 2000 के रुपैआ दे ओ कतऽसँ अनतै ककरो ई पार लगतै केहनो बड़का घरमे जे 2000 के सब दिन रुपैआ नहि, आब सब निकालतै दिन पाइ कतऽसँ आँय? आना जेतै कहू एक दिन के छै जे हँ लऽ ले बौआ चलि जो आँय कतबो दुलारू रहै छै किछु रहै छै सब दिन कतऽसँ आनतै से आ बात ताहि खातिर हमरो बेइज्जती हमरा कहै हमरा अंगना से चलि जाउ किया आबै छी हम अपना अरे देखै छी, भैंसी के हमर बुढ़ारे भेटतै से ने तऽ अपना हमहूँ मायके बोलब हम किछु मंगला के। करब से कहू पहिले आँय ठीक छै हम जाइ छी देखै आ भेट हेतै तऽ हम बोलब जे ई सब गलत बात नहि हँ, करबाक सबके छै दोष हैत ने, समाज समझेबै, उमाज मे बुझेबै। सबके मिलके रहबाक आँय? छै सबके बाप महतारी छै आ बाप महतारी जे पैदा कर ले ओकरा तू मारै छी कल चल के तोरो बियाह हेतै तोरो धिया पुता हेतै तऽ तोरो मारतौ आ आइ की कहै छै ओकरा मारलकै हन काल्हि भने हमरा मारत काल्हि भने अहूँ अपना मायके मारबै ताहिसँ ना ना संस्कारहीन ना ना होइ छै हम कि अपन गाँव मैया घरके। के नहि मार हम जाइ से छी हमरा पहिले भूख कहू। लागि गेलै हँ, जाइ छी हमहूँ जाइ छी अंगनामे काम छै बहुते कतऽ रहि जाइ छै पता नहि कखन हम जेबै आबि गेली अच्छा आबि गेलियै हूँ चल आओर सब बढ़िआँ सब बढ़िया खाना पीना खेली हाँ खैलिए कहली कि चलू लेट होइ छै यार सुनू ने की दोसर दिन चलब कहियो घूमे लए आइ की भेलै से पैसाके व्यवस्था नहि भेलै ताहि दुआरे हम मजबूर छी मजबूर रहबै केना ने टेंशन केना लै छी दोसर दिन लऽ चलू घूमे अरे जी अहाँ कहबै सब शौक हम पूरा करब बुझलियै ने अहाँ हमर की शौक पूरा करब आँय अहाँ की हमर शौक पूरा करब जे इंसान एखन 1000 2000 आओर 500 के हमर सेहनता शौक नहि पूरा कऽ पेलकै ओ हमरा जिंदगी भरि की राखि पेतै हमरा जिंदगीके सुख की दऽ पेतै आँय जखन अगर हम 5000 के साड़ी ऑर्डर करि देब 5000 के गहना ऑर्डर करि देब अहाँ बुते पार लागत ने आँय अहाँ हमरा बेवकूफ समझ रहल छी अगर एक दिन कहली तऽ आइ नहि काल्हि चलब काल्हि नहि परसू चलब परसू नहि तरसू चलब अहाँ हमरा कथी समझ रखलियै अरे अहाँ हमरा से प्यार नहि करै छी कि हमरा धन दौलत से प्यार करै छी जब तक छल तब तक हम पैसा 100 50 200 400 1000 500 तऽ हम दैते रहली जे जे कहली से से हम करिते रहली हाँ, अब हाँ। हमरा पास नहीं है पैसा तो हम कतऽ से हम चोरी करिएगा सीधे कहियो ने यार जे आइ काल्हि अब हमरा तोरा से मिले के जरूरते नहीं छै तोहर जरूरते नहीं छै हम केओ कोनो और लड़की के साथ आप प्यार मोहब्बत चलबै छियै ना तऽ ओकरा में इन्वेस्ट कर दै छियै सारा पैसा देखू एहन बात नहीं बाजू हम कहि देली ना हम अहाँके सिवा हम केकरो नहीं चाहै छियै ई दुनिया में अगर कोई है जेकरा हम चाहै छियै तऽ ओ अहाँ छियै लिखल यऽ अहाँ कपार पर लिखल यऽ आँ जे अहाँ सच्चा आशिक छियै हमर अब हम- और हमरा अहाँ चाहैत छियै की सबूत यऽ अब अहाँके हनुमान जी हम नहीं छी जे करेजा चीर के देखा देब कि अहाँ से हम करे कते प्रेम जा करै छी छी ओ सब अहाँके नाटक छी अगर अहाँ हमरा से सच्चा प्यार करती ना तऽ हमरा खुशीमे अहाँके खुशी रहिता समझ गेलियै एना नौटंकी नहि करतियै जे काल्हि चलब परसू चलब तरसू चलब पाइ नहि छै ई नहि छै ओ नहि छै अहाँ कर्जो लऽ सकै छियै केकरोसँ आँय एगो बेटा छियै बापके सम्पत्ति अहाँके माय की करत राखि कऽ आँय किया नहि कहै छियै बेच दै लए माय बापके हँ, बड़ी एलखिन हन प्यार करैवला हमरासँ अहाँ सन सन फोकटिया हीरो अगर खोजबै ने तऽ लाइन लागि जेतै लाइन आओर अहाँसँ सुन्दर अहाँसँ पैसावला ज्यादा सुनू ने अहाँके सिवा हमरा कोई दुनिया में नहीं है बुझलिए अहाँ एहन बात सब नहीं बोलू हमरा दिल पर चोट लागि रहल है अहाँ पर हमरा पूरा भरोसा है पूरा विश्वास है कि अहाँ हमरा चाहै छी अहाँ हमरा से प्यार करै छी अहाँके चक्करमे पता है हमरा मायके दिन राति गंजन करै छी हम देखे लए जाइ छी हम अहाँके सिखेलहुँ हन जे अहाँ मायके जाउ मारै लए मायके जाउ गंजन करै लए हम अहाँके कहली हन नहि ने आँय? जब अहाँके पास ओते औकात नहि यऽ तऽ अहाँ प्यार किया ककरोसँ करै छी आओर एक बात आओर सुनि लिअ एक पत्नीके रखैके लेल आओर या चाहे एक गर्लफ्रेंडके रखैके लेल ने ओकरा हर चीजके जरूरत पड़ै छै। प्यारसँ पेट नहि भरि जाइ छै। प्यार मोहब्बत एक ना हवस होइ छै, हवस। जेना इंसानके भूख लागै छै ने तऽ खाना खा कऽ भूखके मिटबै छै, तेना ओ हवस भेलै। हवस मेटायल जाइ छै प्यार मोहब्बत करि कऽ, समझि गेलियै? लेकिन एक लड़कीके सुरक्षित रखै लए ओकर हर चीज, ओकर जरूरत पूरा करऽ पड़ै छै। आ मुँह उठा कऽ चलि एलहुँ प्यार करै लए, खबरदार, आइके बाद हमर नाम नहि लिहे तू जुबान पर आ न मिलेके हमरासँ कोशिश करिहे। ई बुढ़िया के चक्कर में हमर प्यार टूटि गेलै ने। ई बुढ़िया के चक्कर में हमर प्यार हमरा हाथ से निकलि गेलै। आइ तऽ ई बुढ़िया के नहि छोड़बै, नहि छोड़बै बुढ़िया के। अच्छा, तऽ यहाँ तू अगना घर बहारै छी नहि? तोरा चक्कर में पता हो हमर किस्मत खराब हो गेलै। तोरा चक्कर में हमर जिंदगी बर्बाद भऽ गेलै, जे हम कहियो सोचि नहि सकै छलियै, बुझली ने? सिर्फ तोरा चक्कर में। हमरा चक्कर में की भऽ गेलौ तोरा? तू तऽ ओनाहितो चाहै छली कि हमर बेटा कहियो नहि खुश रहै। की ई चाहै की छली सब ने? बजै छै तो? की नहि बजै छै से नहि कह, की नहि बजै छै से नहि कह। रे बाप तू इहे चाहै छली ने जे हमर बेटा कहियो नहि खुश रहै, कहियो नहि खुश रहै, कहियो नहि खुश रहै, कहियो नहि खुश रहै, कहियो नहि खुश रहै। गे। इहे चाहै छली ने? जब हमर प्यारे हमरा हाथ से निकलि गेलै तऽ तू जी के की करबी? हमरा प्यार के आगे में तोहर कोनो मोल नहीं, तोहर दुनिया में रहना कोई जरूरी नहीं। हमेशा हमेशा कने दुनिया से उठा देबो। बाप रे बाप। आब जाइ छी, आब जरूर छोड़ी एक्सेप्ट हमरा कऽ लेतै प्यारके।